नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अखन हमसब उपस्थित छी बिहार निवासमे। चूँकि जे नवनिर्वाचित जे सांसद सब छथि, जे नया चुनि कऽ अयला है, जे पहिलेसँ छथि, हुनका सभक तऽ आवास अलॉटमेंट ऑलरेडी भऽ चुकल छनि, ओसब अपन घरमे छथि। लेकिन नवनिर्वाचित जे सांसद सब छथि, हुनका लोकनिक ठहरबाक जगह एहिठाम बिहार निवासमे छै। सीनियर मोस्ट सांसद छथि, बहुत बेर सांसद रहला है, दिनेश चंद्र यादव जी। दिनेश बाबू, बहुत बहुत अहाँके स्वागत है मिथिला मिररमे। धन्यवाद जी। ई जे जीत छै, जीतके केना देख रहल छी? एक दिस चूँकि अहाँ सब बहुत करीबसँ लालू जीके देखलियनि हेँ और लालू जीके जीवन कालमे ओ अर्शसँ फर्श पर आबि गेला है, एक दिस ओ और दोसर दिस जे छै से अहाँ सभक ई जीत, एकरा केना देख रहल छी? नहि नहि, जे लालू जीके कहै रहियै बहुत ऊँचाइ पर रहै आ फर्श पर आबि गेला। जाहि समयमे लालू जी ऊँचाइ पर रहै तऽ ओहो समयमे हम असेम्बलीके चुनाव आओर पार्लियामेंटके चुनाव हम सहरसासँ हँ जीतै रहियै। तऽ ताहि दुआरे जनता सब तय करै छै। ओहि इलाकामे तऽ बैकग्राउंड जे सोशलिस्टके छै, जे आइके दिनमे जनता दल यू के भी स्वरूप छै, ओकरे लए कऽ आगाँ बढ़ि रहल छै पार्टी भी। तऽ ओहि इलाकाके लिए एहि सब पार्टीसँ जीतैमे जादे दिक्कत नहि होइ छै। आब चुनावे छै, छिटफुट तऽ बहुत कारण एहन छोटा छोटा होइ छै, ओहो चुनावके प्रभावित कए दै छै। आओर ई परिणाम तऽ आना ही रहै। दिल्लीमे बैठके लोकके लगै रहै कि बहुत बड़ा नेता छथिन शरद जी या हमरा आरके छोट भाइ छै पप्पू यादव जी, तऽ ओकरो आरसँ रिश्ता खराब हमरा नहि छै, लेकिन अलग अलग दलमे रहै छियै। तऽ ओ हम समझिलियै कि ओकरा वक्तके ओ नहि समझलकै। आओर जे जनाधार ओहि इलाकामे तऽ आर जे डी के रहबे करै, वहीसँ सांसद भेलै आओर 5 बरस तक आर जे डी के अध्यक्ष आओर पूरा परिवारके अब की की बोललकै से दुनिया देखलकै। ओहि लए लगै छै कि पूरा लालू जीके दलके जो लोग रहै, ओकरा शरद जीके जितबैमे तऽ लगले रहै। ओकरा ई भी चिन्ता रहै कि ई भी कोनो तरहसँ आगाँ नहि बढ़ै। तऽ अपनेमे युद्ध मचल रहै। आओर हमरा आरके जे लोग रहै, समर्थक छै, जे पार्टीके विचार छै, पार्टीके नेता नीतीश कुमार जी, हुनकर काजसँ आओर प्रधानमंत्री जीके एन डी ए मे छै, तऽ प्रधानमंत्री जीके शोहरत आओर इनको कामसँ से ई स्थिति बनलै कि सभी जगह से महागठबंधनके जीत नहि भेलै, एन डी ए के जीत सभी जगह भए गेलै। बहुत बढ़िआँ। अहाँ जे जगहसँ आबै छी, मधेपुरा, चूँकि हम ओकरा पूर्वी मिथिलाके हर्ट मानै छी, हृदयस्थली मानै छी, पप्पू यादवके अपने जिक्र केलहुँ, अहाँ शरद यादव जीके जिक्र केलहुँ, तऽ अहाँ समग्र मैथिल छी आओर अहाँके जे जिनका सँ लड़िकऽ अहाँ एलहुँ हँ पछिला बेर, ओ मैथिलीमे शपथ लेने छलथि हेँ, भाषा अहाँके संवैधानिक अइ, तऽ की अहाँ एहिबेर मैथिलीमे शपथ लेब? जेकि अहाँके जे सांसद सब छथि, बहुत रास सांसद जे छै से मैथिलीमे शपथ लेबऽ जा रहल छथि। इलाका जे छै मिथिलाके इलाका, वहाँ तऽ बोलचालके भाषा मैथिलिए छै। अब अमुक आदमी लए लेलकै, ओही लए यहाँ लिअ, तऽ एकरा हम नहि मानै छी। तऽ हमरा आरके ओथ लिए मैथिलीमे कि नहि लिए, लेकिन मैथिलीके भी दर्जा मिलै आ वाजपेयी जी देबो करलखिन हेँ, तऽ ओहिमे हमरो आरके योगदान रहै कि बहुत सांसदसँ दस्तखत उस्तखत कराके गृह मन्त्रीके समर्पित करलियै। आओर हमर क्षेत्र जे निर्मली भी ओहि समयमे रहै, सहरसा लोकसभामे एगो महासेतुके शिलान्यासमे गेलखिन हेँ प्रधानमंत्री जी, आदरणीय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी, तऽ वहीमे ई घोषणा भेलै है कि मैथिली को हम अष्टम सूचीमे शामिल करेंगे और आबिके शामिलो कहाँ कहाँ करा देलका। तऽ की की जे छै से मिथिला मैथिलीके, ठीक छै, अहाँके शपथ ली या नहि ली अहाँके व्यक्तिगत, लेकिन क्षेत्रके जनताके जे मांग छै, एकटा प्रतिनिधि, अहूँ प्रतिनिधि छी, हमहूँ जनतेके प्रतिनिधि छी, हमर ई कर्तव्य बनैए जे सवाल अहाँ तक राखी आओर अहाँके ई कर्तव्य बनैए जे हमरा माध्यमसँ जे छै ओ जनता तक सम्प्रेषित करी। सदनमे जे छै से मिथिला मैथिलीके लऽ कऽ या क्षेत्रके लऽ कऽ कोन कोन चीज छै जे चुनौतीपूर्ण छै आओर जकरा अहाँ राखऽ चाहब? नहि नहि, अभी तऽ की बतेबै, अभी तऽ पार्लियामेंट अयतै। कोनो एक इशू लए कऽ कोइ सांसद नहि चलै छै, बल्कि कैक इशू जे लए कऽ नहि चलतै तऽ फिर बादमे सम्हारैमे हुनका दिक्कत भए जाइ छै। इसलिए हमरा आरके तऽ मैथिली भाषी छियै आओर विदेशमे भी गेलियै, संजोगसँ चीनमे एक आदमी मैथिलीवला अपने लड़कीके साथ मैथिलीमे से बात करै रहै, तऽ सब काम छोड़िके गेलियै, ओकरा पुछलियै, कतय घर यऽ अहाँके यौ? तऽ ओ बतेलक कि मधुबनीके दरभंगा गाँव रहै। तऽ ओ ई भाषा भाषी मैथिलीवला इलाकाके लोकके बाहरमे भी होइ छै। तऽ एगो आत्मीयता बढ़ै छै। इसीलिए हम तऽ चाहबे करै छियै कि अपना इलाकाके जे भाषा छै ज्यादा ज्यादा बढ़ै। लेकिन बिहारके जे भौगोलिक स्थिति छै तऽ क्षेत्र क्षेत्रमे बँटल छै। बहुत लोग मगही बोलै चाहै छै, बहुत लोग इधर दक्षिण बिहारमे अपने तरहके भाषा बोलै छै। तऽ हमर भाषा आगाँ बढ़ै, ई हमर दिली इच्छा यऽ। ओहि कामके हमरा आरके करबै। जी, बहुत बढ़िआँ। तऽ ई छलथि हेँ दिनेश चंद्र यादव, आओर कहलथि जे हमर भाषा जे छै से आगाँ बढ़य, ई हमरा सभक जे छै से प्राथमिकता रहत। राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।